एहि जगह पर आबि कऽ नीतीश कुमारके सबसँ पहिले धन्यवाद दियनि, तेजस्वी यादवके सबसँ पहिले धन्यवाद दियनि जे दरभंगा मेडिकल कॉलेज आ अस्पतालके 2500 बेडके अस्पताल बनेबाक जे छै से निर्णय 13 तारीख के बिहार कैबिनेट अर्थात मुख्यमंत्री नीतीश कुमार और स्वास्थ्य मंत्री सह उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव लेलनि। हालांकि एहि निर्णयके हमरा सब पहिले बहुत हृदयसँ जे छै से स्वागत करियै, मुख्यमंत्री उप मुख्यमंत्रीके जे छै से धन्यवाद दियनि सम्पूर्ण मिथिलाके दिससँ जे DMCH के उन्नयन करबाक एकटा बड़ पैघ बेड़ा उठेला है। लेकिन एहि धन्यवादके संगे संगे एहिमे बड़ पैघ राजनीतिक जे छै से षड्यंत्र सेहो छै। नीतीश कुमार जतेक सहजतासँ देखायवला लोक छथि ओ ओतेक सहज नहि छथि। कारण एहि दुआरे जे कहल जाइ छै जे Nitish Kumar by profession electrical engineer छलथि हेँ, लेकिन ओ सोशल इंजीनियरिंगके मास्टर जे छै से शुरुएसँ मानल जाइत छथि। ई बात प्रायः जे राजनीतिक विज्ञ छथि या मीडियाके जे हमरा सब सन लोक छै तकरा सबके पता छै जे एकटा इलेक्ट्रिकल इंजीनियर केना सोशल इंजीनियर बनि जाइत छै। तऽ कुल मिलाकऽ ई जे निर्णय छै, ई निर्णयके कनेक हमरा सब चूँकि अस्पताल छै तऽ अस्पतालमे मरीजके एकटा अवस्थाके बाद अर्थात कही जे जहन ओ गत कऽ जाइ छै, जहन परलोक सिधारि जाइ छै तखन ओकर पोस्टमार्टम कयल जाइत छै। तऽ एम्सके सेहो सएह स्थिति छै जे एम्स जाहि जगह पर एम्स बनबाक छलै तऽ एम्स मरि गेलै एहिठाम एहि जगह पर, तऽ आब एहि जगहके पोस्टमार्टम करै छी। नीतीश कुमार आओर तेजस्वी यादवके जे ओ निर्णय छै ओहि निर्णयके पोस्टमार्टम करै छी। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा, अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी मिथिला मिररमे। हमरा सब जाहि जगह पर ठाढ़ भऽ कऽ रिपोर्टिंग कऽ रहल छी एहि जगहके प्रायः आब अहाँ सबके मोन मस्तिष्कमे तेना रचि बसि गेल हैत, कारण एहि दुआरे जे जखन ई पूरा गहार एकटा खत्ता छलै तखनसँ लऽ कऽ आओर एकरा भराइ तक हमरा सब ततेक बेर अहाँके ई जगह देखा देने हैब या अहाँ लोकनिके ई जगह देखा देने हैब जे अहाँ लोकनिक मोन मस्तिष्कमे ई जगह बड़ा नीक जेना रचि बसि गेल हैत। कारण एहि दुआरे जे एहि जगहके दुनू स्वरूप हमरा सब देखेलहुँ हेँ। सम्प्रति एखन हमरा सब DMCH के ओहि 81 एकड़ जमीनवला परिसरमे छी जाहि जमीनके माटि मतलब अर्थात खत्तासँ 13 करोड़ टकाके राशिसँ माटि भरा कऽ एहि जमीनके शहर जमीन पर कयल गेलै और एहिठाम एम्स निर्माणके बात होइत छलैए। ई 81 एकड़ जमीन पहिले भेलै जे 200 एकड़ जमीन बिहार सरकार भारत सरकारके देतै। ताहिके बाद नीतीश कुमारके एकटा स्वप्न अबैत छनि, ओहि स्वप्नमे हुनका कहल जाइत छनि जे 50 एकड़ जमीन जे छै से DMCH के और दऽ देबाक चाही। तऽ 27 एकड़ और प्लस 50 एकड़ अर्थात जे छै से 77 एकड़ जमीनमे DMCH रहतै और बाँकीके 150 एकड़ जमीनमे एम्स निर्माण हेतै। ओहि 150 एकड़ जमीनमे सँ 81 एकड़ जमीन केंद्र सरकारके दऽ देल जाइत छै, माटि भरा देल जाइ छै। अस्तु ई कहानी जे छै से बड़ा पुरान छै, मुदा एखन हमरा सब एहि जगह पर आबि कऽ नीतीश कुमारके सबसँ पहिले धन्यवाद दियनि, तेजस्वी यादवके सबसँ पहिले धन्यवाद दियनि जे दरभंगा मेडिकल कॉलेज आ अस्पतालके 2500 बेडके अस्पताल बनेबाक जे छै से निर्णय 13 तारीख के बिहार कैबिनेट अर्थात मुख्यमंत्री नीतीश कुमार और स्वास्थ्य मंत्री सह उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव लेलनि। हालांकि एहि निर्णयके हमरा सब पहिले बहुत हृदयसँ जे छै से स्वागत करियै, मुख्यमंत्री उप मुख्यमंत्रीके जे छै से धन्यवाद दियनि सम्पूर्ण मिथिलाके दिससँ जे DMCH के उन्नयन करबाक एकटा बड़ पैघ बेड़ा उठेला है। लेकिन एहि धन्यवादके संगे संगे एहिमे बड़ पैघ राजनीतिक जे छै से षड्यंत्र सेहो छै। नीतीश कुमार जतेक सहजतासँ देखायवला लोक छथि ओ ओतेक सहज नहि छथि। कारण एहि दुआरे जे कहल जाइ छै जे Nitish Kumar by profession electrical engineer छलथि हेँ, लेकिन ओ सोशल इंजीनियरिंगके मास्टर जे छै से शुरुएसँ मानल जाइत छथि। ई बात प्रायः जे राजनीतिक विज्ञ छथि या मीडियाके जे हमरा सब सन लोक छै तकरा सबके पता छै जे एकटा इलेक्ट्रिकल इंजीनियर केना सोशल इंजीनियर बनि जाइत छै। तऽ कुल मिलाकऽ ई जे निर्णय छै ई निर्णयके कनेक हमरा सब चूँकि अस्पताल छै तऽ अस्पतालमे मरीजके एकटा अवस्थाके बाद अर्थात कही जे जहन ओ गत कऽ जाइ छै, जहन परलोक सिधारि जाइ छै, तखन ओकर पोस्टमार्टम कयल जाइत छै। तऽ एम्सके सेहो सएह स्थिति छै जे एम्स जाहि जगहपर एम्स बनबाक छलै तऽ एम्स मरि गेलै एहिठाम एहि जगहपर, तऽ आब एहि जगहके पोस्टमार्टम करै छी। नीतीश कुमार आओर तेजस्वी यादवके जे ओ निर्णय छै, ओहि निर्णयके पोस्टमार्टम करै छी। सहयोगी कहबनि जे कनेक एहि चीजके देखाबथि आओर बिहार कैबिनेटसँ की केना कतेक की केना देबाक जे छै से राशि कतेक देल देल गेलै, कतेक की केना बनतै, से कनेक संक्षिप्तमे अहाँ सबके बता दी। ताहिके बाद जे छै से एहिपर हमरासँ बात करब। 13 तारीखके कहबे केलहुँ हँ जे मंत्रिपरिषदके बैठक भेलै, जाहिमे DMCH के 2100 बेडके बनेबाक बात भेलै आओर एकरा लेल 2546.41 करोड़ टकाके स्वीकृति भेटलै। आओर पूर्वमे सेहो जे वर्तमान DMCH के एखुनका जे बेड छै, जतेक बिस्तर छै, ताहिमे 400 बेड आओर बढ़ोतरीके ई पूर्वमे घोषणा भेल छलै, तकरा लेल 569 करोड़ स्वीकृत कयल गेल छलै। तऽ कुल मिलाकऽ 3115 करोड़ टका आओर 2500 बेड, अर्थात ई DMCH के एकटा बड़ पैघ उपलब्धि भेटलै। आओर एकरा सङ्गे सङ्गे जे छै से शहर अर्थात दरभंगाके शहरसँ जल निकासीके लेल 245 करोड़ टका देल गेलै। आब हमरा सब अबैत छी नीतीश कुमार आओर तेजस्वी यादवके दिस, खास कऽ नीतीश कुमारके दिस। एहिठाम जखन NDA के सरकार छलै बिहारमे, तखन जे छै से बात ई भेलै जे इएह ठाम एम्स बनतै, लेकिन जखने ओ गठबंधन टूटलै तऽ ताहिके बाद लालूके एकटा तथाकथित हनुमान जे पूर्वसँ जे छै से लालू भक्तिके लेल प्रचलित छथि, जानल पहचानल नाम, ओ हनुमान एकटा प्रेस कॉन्फ्रेंस करैत छथिन आओर कहैत छथिन जे एहि जगहके अर्थात एहि एम्सके अशोक पेपर मिलमे लऽ जेबाक बात चलि रहल छै। केंद्रीय अर्थात माफ करब, बिहार कैबिनेट या बिहार मंत्री परिषद जे छै से एहिपर विचार कऽ रहल छै। मुख्यमंत्री उप मुख्यमंत्रीके जे बैठक या ओहि मंत्रिमंडलके जे कोनो निर्णय होयवला चीज छै तकरा ताहि बातके जानकारीके दऽ रहल छै। तऽ एकटा एक्स एम एल ए, एकटा पार्टीके जे सुप्रीमो छथि तिनकर तथाकथित हनुमान कहैवला एकटा व्यक्ति जे एखन नहि तऽ विधानसभाके सदस्य छथि, नहि कोनो जे ओ स्वास्थ्य समिति हेतै ताहिके कोनो कमिटीमे हमरा हिसाबसँ हेता, भऽ सकै छै रहियो सकैत छथि, लेकिन हमरा हिसाबसँ नहि हेता। ओ आदमी सीधे मीडियामे प्रकट भऽ कऽ आओर एहिठुनका किछु तथाकथित जे छै से मेडिकल माफिया से ई सब प्रकट भऽ कऽ जे छै से एहि जगहके कहै छथिन जे एम्सके आब हमरा सब अशोक पेपर मिलमे लऽ जायब। ओहोठामसँ हमरा सब रिपोर्टिंग केलहुँ आओर देखेलहुँ जे अशोक पेपर मिल जँ ई लो लैंड छै तऽ अशोक पेपर मिल तऽ पानिके नैहर छै, जमीन झगड़ाउ छै, कोर्टमे मामला छै। ताहिके बाद फेर बिहार सरकार आनन फाननमे एकमी शोभन बाईपासमे ओहिठाम जमीन देबाक बात करै छै, ओकर 113 एकड़ जमीन अपन छै, ओहिके बाद ओ 150, ओहिके बाद फेर लगभग 180 एकड़ जमीन देबाक बात भऽ जाइ छै, तमाम तरहक चीज भऽ जाइ छै। केन्द्र जे छै से ओहि चीजके खारिज कऽ दै छै, अपन एकटा टीम भेज कऽ टीम मुआयना करै छै आओर जे मुआयना कऽ कऽ एहिठामसँ टीम जाइ छै ओहि टीमके कथन छै ई जमीन अनुपयुक्त छै, एहिठाम एम्स नहि बनि सकैए। पहिलेसँ कहि रहल छी जे दरभंगासँ एम्स कतहु जेबो नहि करतै आओर दरभंगामे फिलहाल एम्स बनबो नहि करतै, कारण एहि दुआरे जे ई राजनीतिक टकरावके कारण एहि 24 आओर 25के जे अबैवला इलेक्शन छै ओहि इलेक्शनके कारण एहन तरहक षड्यंत्र जे छै चाहे ओ केंद्रीय स्तर पर होय या राज्य स्तर पर होय रचल जा रहल छै। आब एहि जगह पर अबैत छी, ई एकटा पहिले कहलहुँ हँ जे नीतीश कुमार तेजस्वी यादवके धन्यवाद ज्ञापित तऽ कए रहल छनि, लेकिन इलेक्ट्रिकल इंजीनियर जे सोशल इंजीनियर बनि जाइ छै तकरा मोन मस्तिष्कके ई बहुत पैघ षड्यंत्र छै। आओर ई हम बहुत नीक जेना कहि सकै छी जे एकर उन्नयन 2025 तक कोनो काज अहाँके जमीन पर नहि देखायत, अगर देखा जाए तऽ बहुत बड़का बात छै। कारण एहि दुआरे जे अगर हम विकिपीडियाके मानी, अगर DMCH आओर PMCH के जे छै से कनेक एहिठाम तुलनात्मक अगर हम अध्ययन करियै तऽ अहाँके चीज पता लागत। फेर सहयोगी कहबनि जे कनेक एम्हरका जे सब टूट फूट भेल छलै केना भरायल गेलै तकरा एक रत्ती कनेक घुमा फिरा कऽ देखाबै जे कतेक नमहर ई एरिया छलै। आओर ओहि बीचमे अहाँके हम बताबै छी जे हम किया ई बात कहि रहल छी जे 25 तक एहिठाम नहि किछु होइवला छै। भऽ सकै छै ई सरकार तऽ कार्यारम्भ करै छै आओर सरकारके ई चीज हमरा बहुत नीक लगैए जे कार्यारम्भ जे छै से करै छै। आब अगर हम बात करी PMCH के, कनि तुलनात्मक बात करै छी, ई अहाँके सोशल नेटवर्किंग साइट छै जकरा विकिपीडिया कहै छियै हमसब। हालाँकि विकिपीडिया ओपन सोर्स छै, ओहिठाम लिंक लऽ कऽ केओ गोटा एडिट कऽ सकैए, लेकिन जँ विकिपीडियाके मानी तऽ विकिपीडिया कहि रहल छै जे PMCH वर्तमानमे 5462 अस्पतालवला जे छै से एकरा बेडवला अस्पताल बनेबाक प्रस्ताव ई नवम्बर 2018 मे बिहार कैबिनेटके जे 37टा प्रस्ताव रहै ताहिमेसँ एकटा ई प्रस्ताव छलै जे एकरा 5462 बेडके अस्पताल बनायल जेतै। नया पीएमसीएच जे परिसर हेतै ताहिमे 72.44 लाख वर्ग फुटके ओ क्षेत्र छै आओर नया पीएमसीएचमे एमबीबीएसके 250टा सीट हेतै। मौजूदा एखन जे ओहिठाम छै से 150 एमबीसी ई एमबीबीएस के सीट छै आओर पीजी के जे छै पोस्ट ग्रेजुएशन के जे सीट हेतै ओ 200 हेतै, जखन कि एखन ई अहाँके 146टा सीट छै। आओर एकरा बनेबाक लेल 5400, माफ करब, 5540 करोड़ के ई परियोजना छै। आब कुल मिला कऽ कहू जे 2018 के जे परियोजना छै ओ पीएमसीएच में एखन तक 18 से 23 में एखन तक कतेक देखेलैए, जखन कि ओहि बीचमे 18 सँ आओर 22 तक एहिठाम अहाँके डबल इंजनके सरकार छलैए, कोनो तरहक कोनो रोक टोक नहि छलै केन्द्रीय स्तरसँ लऽ कऽ बिहार स्तर तक। लेकिन एखुनका जे चीज छै ई एकटा राजनीतिक ई मास्टर स्ट्रोक छै। भऽ सकै छै हमर एहि बातपर किछु राजनीतिक जे लोक छथि तिनका ई अप्रिय लगनि, किछु जे समर्थक सब छथि से हमरा सबके अंधभक्त, गोदी मीडिया, ओदी मीडिया, चाटुकार, तऽ ई हमरा सभक जे छै से भाग सोहाग बनि गेलै। अगर कोनो एक पार्टीके लगै छै जे ई हमरा लेल खबरि अइ तऽ ओ हमरा सबके हाइलाइटेड करै छथि, दोसर पार्टीके लगै छनि जे ई हमरा सभक विरोधमे ई चीज बाजि रहल अइ तऽ ओ जे छै से सीधे ओदी मीडिया, गोदी मीडिया, फल्ला मीडिया, ठिमकाना मीडिया कहै छथि। आओर हमरा तऽ हँसी ई लगैए जे जाहि संस्थानसँ नीरा राडिया होइत छै, जे आदमी आजन्म राजीव शुक्लाके चैनलमे अपना आपके नमहर होइत देखै छथिन, ओ सब बजैत छथि ओदी मीडिया, गोदी मीडिया। खैर, लेकिन ई भाग सुहाग छै, हमरा सबके आलोचना होइत रहतै, होबऽ दियौ, लेकिन बात जनताके छै। तऽ कुल मिलाकऽ ओतहिए आबि रहल छी जे 2025सँ ई 24के लेल जे छै से केन्द्र जो ई अपना आपके एकटा प्रोजेक्शन करतै जे हम एहिठाम जगहके दुआरे एम्स हमरा सब नहि बना पाबि रहल छी, तऽ तकरा काटके लेल एहि 81 एकड़ जमीनके या एहि डी एम सी एच परिसरके ऑक्यूपाइड कऽ देल गेलै जे हम एहिठाम डी एम सी एच के नया अस्पताल, नया कॉलेज, नया हॉस्टल, नया तमाम तरहक चीज बनायब आओर एकरा लेल हम 3100 करोड़सँ बेसी टका दरभंगाके दऽ रहल छियै। तऽ ई एकटा मास्टर स्ट्रोक छै, ई एकटा इलेक्ट्रिकल इंजीनियरके सोशल इंजीनियरिंग वाला ब्रेनके उपज छै, ई एहिठाम ओहि चीजके उपज छै जे एन डी ए के सरकार अगर 2020 मे एहिठाम बनै छै तऽ 20 मे सँ 17टा सीट जे छै से दरभंगा आओर मधुबनी एन डी ए के दै छै आओर तकरा दम पर एहिठाम सरकार बनैत छै। तऽ कुल मिलाकऽ एहिमे सोशल इंजीनियरिंग, एहिमे कास्ट इंजीनियरिंग, एहिमे तमाम तरहक इंजीनियरिंग छै। ई सरकार फेर कहि रहल छी जे कार्यारंभ करैत छै। सरकारके जे लोकसभ छथि ओ कहै छथिन जे हमरा सब शिलान्यास नहि करै छी, हमरा सब कार्यारंभ करैत छी। तऽ हमहूँ सब इंतजार कऽ रहल छी जे राजनीतिक पक्ष आओर विपक्ष, राजनीतिक काट आओर ओहि काटके एकटा ट्रम्प कार्ड जे खेलायल गेलैए तकर एहिठाम कार्यारंभ कहिया हेतै, हमहूँ सब एहि बातके प्रतीक्षा करैत छी। जँ डी एम सी एच 2500 बेडके बनि जेतै तऽ हमहूँ सब जे छै से एहि सरकारके जतेक प्रशंसा हेतै ततेक प्रशंसा करबै। आइ तक कनेक जे छै से सरकारके नीति और मंशा पर सवाल जरूर उठेलिए ये, धन्यवाद दैत पुनः एक बेर एहि सरकारके एहि घोषणाके लेल, एहि चीजके लेल धन्यवाद दैत छियै। लेकिन देखबाक ई चाही जे कि 24-25 के राजनीतिक काटके जे छै राजनीतिक लाभ लैके ई एकटा घोषणा छै या वास्तवमे जे छै से एकर कोनो इम्प्लीमेंटेशन, एकर कोनो एग्जीक्यूशन जे छै से अबैवला समयमे हमरा सबके देखायत। ताधरि हमरा सब एहि जगह पर अबैत रहब आओर 24 आओर 25 के जे लड़ाइ छै ओ लड़ाइके अहिना हमरा सब देखाबैत रहब। निश्चित मानू सरकार चाहे ओ केंद्रीय स्तर पर होय या राज्य स्तर पर होय, सबके कुर्सी चाही आओर कुर्सीके लेल ओ सब कोनो स्तर तक जनताके बड़गलेबासँ लऽ कऽ आओर कोनो भी स्तर तक ओ सरकार जेबामे कतहु हिचकिचाइत नहि छै। फिलहाल एम्स अधरमे छै आओर ओहि अधरके एकटा आओर अधरमे धकेल देल गेलै आओर एहि बीचमे राजनीतिक लाभ लेबाक लेल एहिठाम जे एकटा घोषणा भेलैए ओहि घोषणाके हमरा सब वास्तविकतामे कहिया परिणित हेतै तकरा लेल हमरा सब प्रतीक्षा कऽ रहल छी। आजुक अंकमे एतबे, अगिला अंकमे फेर भेटैत छी एहने कोनो समाद लऽ कऽ। ताधरिके लेल अपने सबसँ इएह आग्रह करब, जँ यूट्यूबपर देख रहल हैब तऽ कनिक एकरा सब्सक्राइब जरूर कऽ देबै, जँ फेसबुक पर देखैत हैब तऽ लाइक शेयर केनाइ नहि बिसरब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।